कहाँ गेली अये जजमानी जजमानी ये खेती ये पंडित गोर लगे हाँ निक रह निक रह बकलो या माय कत गेल माय के चल गेलै नानी गाँव नानी गाँव हाँ पंडित अरे नानी गाँव केना चल गेलो गाय आज के गाना निमंत्रण न देलक गीत भैंसी बिया नहीं है नानी गाँव में ये बकले जाना के भैंसी बिया तो आदमी जाना अच्छा छोड़ गेलो तऽ छोड़ तोरा पर छोड़ कऽ गेलो हँ कुछ कह कऽ गेलो हँ कथी छोड़ के ये आदमी के हमरा निमंत्रण न देले जे पंडित जी आइ हमर बाप के छाया तिथि है आ, आ ससुर के आके खा लेब दक्षिणा छोड़ कऽ गेलो हँ ने जल्दी हमरा खियो हमरा भूखा लागल मैं चलि गेली नानी गाम तऽ हम कथी खुआउ अहाँके पंडित जी हँ? एहन दारू ने हमर माय के होतै ने हाँ। तऽ अहाँके खा लेब गे छौरी पागल छिते छै पागले वाला बात कहै छै पंडीजी नेउतल पंडीजी कहीं छूटल छै आँय दूरा पर से बाभन भूखे नहि जाइ है नेउतल बाभन दूधे अबै है ने पंडीजी खा लिअ पंडित जी मतलब बिना खैले नहीं जा सकती है तते नहि पंडीजी नेउतल नहि छूटै है पंडीजी के नेउतल है तऽ भोजन कराबही के पड़ल ई धोतिया हमर माय पंडित जी के जहन न्योता दऽ देलकै हाँ। तऽ ओकरा भर दिन थुथरा के तब ने जाय के आ ताहि नहि गेबे कयलक तऽ हमरा ला दही चूड़ा छोड़ कऽ जैतौ ने दही चूड़ा छोड़ कऽ गेलौ देखी ने घरमे पकड़ लेली जा कहाँ दही चूड़ा हाँ ई एतबा दोरन थलिए थेहो बिलाई हबल हबल की बिलाल तात गेलै अच्छा उ सब छोड़ आब हमरा की करबै भूखे जाउ घर पाप लिखतौ पंडित जी हाँ ई एकटा बात बताउ कथी बोल हाँ बोल ना कहलिए की हाँ दे हम ना अपना ला बेसी बनैले थिए थिहे अहाँके थुथा दै छी कथी होतौ अपना ला ओ बकले छिते छै अरबा चाउर के भात होतौ बैगन के झोर होतौ ऐसे बड़का कथी होतौ गे ओहिमे अरबा चाउर के भात आ बैगन के झोर खाओ जवानी ला अच्छा उ थप थोड़ू पंडित जी पहिने अहाँ बैठू तकरा बाद अहाँ थुथब आब ठीक है चल आब हम अहाँ देली तऽ कुतो सुन ना हम गोर हाथ धो छो तू आसन लगू आधा हाँ। ठीक थे कहे के मतलब कि हाँ। न्योत दे दे हम मैं आदि नहीं था अहाँ के हाँ। कि हम कुतो अहाँ के हाँ तऽ नेट देने छौ तऽ भोजन कराबी पड़तै चल हमरा भोजन पर हमरा भूख परान जाइए अहाँ गाल धो के आबू आ देख, पैर देबै रहो। हे, पैर धो के हम अहाँ के आठ लगाबै थी की हाँ हम जाने गोर हाथ धो छौ चट से चट ऊपर से तू आसन लग ठीक थे ठीक जो। ठीक हम जल्दी आब जल्दी हम आब आ गेली गोर हाथ नीक तऽ ककरो धो लेब हमरा बैठा कऽ कतऽ दा पन दीदी हाँ अइले झाड़ा फिरी थी हाँ, झाड़ा नहि फिरै छी हम बैठल छी बैठू बैठू ने बैठू हाँ नीक से पीढ़ी पर ले लिया जल्दी से ले लिया ई पीढ़ी ना हमर माय हमरा बियाह ला बनेले रह बक बक ले लिया बियाह रखो क्या की हमरा ध्यान नहीं बैठली हम अहाँ के बैठल ला दऽ देली न सुन ना शुद्ध भऽ गेलो आब से भेट जेतौ आ पंडीजी बैठल ठीक है। हाँ अच्छा ई कहू पंडित जी कि आब गाम वाला के दाल भात खाए बाप अरे ई कोन बात बजले गे हैं ई कोन बात बजले गाम वाला की दाल हम तऽ नीके बात बजली हमरा कहै के मतलब कि देखियौ पंडित जी के तऽ भोजन होइत है दाल भात तरुआ तीमन दही हाँ चीनी हाँ आ भूखनी भेल तऽ हाँ दही चूड़ा चीनी आटा हाँ तऽ तू गाम मनाबै के बीच में कल्ला आनि से बात हम बताबै छी हाँ हमर माय के चलि गेलै पंडित जी मामा दाम हाँ हम न एक किलो मुर्गा लायल छी मुर्गा आ ओतबी 10-15 टा रोटी बेल लेती रोटी आ ओत घर खाय बल बाप रे आ अहाँ भुतले पेट तऽ दाबि ली तऽ हम तऽ की हाँ कि अहाँ ने मुर्दे रोटी थाली बाप रे बा दही चूड़ा तऽ सब जगह खाइ छी आइ मुर्गा रोटी मिलल है छोरी बकलेरिया के पूछी के बहुत नीक की भेल की सुन भेल ना हम खा लेब बुझलियै हमरा ओ ओहन पंडीजी नहि छै से रानी बैठल हम खा लेब बुझलियै हाँ लेकिन सुन ने हाँ एगो बात कहै छियै हाँ तोरा हियाँ कोनो नहि गए ना मैं चलि गेलै नानी के महित बिया गेलै ने हाँ ओतै गेली सुन ने हाँ वेद पुराण में लिखल छै यदि पंडीजी के किछु खियाबे हाँ। तऽ केकरो लग नहि बाजी ना तऽ सुफल नहि होइ छै बुझलियै हमरा तो जरूरी हाँ सुन ने हाँ तोरा तू लब लब ढब ढब छिते ने छै कहाँ पर की बजबे से यदि तू हमरा खियाइबे तऽ खिया दे मुर्गा रोटी बुझली हाँ। लेकिन केकरो लगू नहि बजिए सुफल नहि होतौ आइ के जिनगी में कुमार अहाँ टेंशन नहि ली हाँ। एतै बैठू लाग लाग हम नीने अबै छी लाग लाग नीने अबै छी एतै लोग अबै छी बाप रे सब जगह दही चूड़ा आइ बकलेलिया हियाँ मुर्गे रोटी चलू आइ मुर्गे रोटी बताउ। ले पंडित जी ले पी। रोहि दे। हाँ। सुन न। हाँ। खाबो त ले बबी रोहि दे। थवे ना लेबे। हां खाबो तो। दोनों बात नहीं। हाँ। ये तो याद लोटी लेके आओ। ना तो बाप रे बाप, आज कोकर मुंह से कौथी से नहीं है हमरा मुर्गा पर आपको केकर पता चलते जब। ले पंडित जी ले थब रोटी वही थब देखियो हमरा तुनु अहाँ पंडित जी दिए कहबै की होतै। ले जे सोचल न रही से भ गेल हमरा से। अरे ना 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 त बाप रे न ताली को लेपी कहाँ खाइए? न जा 4 बजे कुछ लोटी लोटी ये दा सुन ना लोटी बहुत ने बहुत ने हमरा ने खुदी थी ना। हां तोरा से कहीं लड़ा दे। बाप रे बाप पंडित जी हमरा तरफ से ले ले। न जा ई सब तोरे तरफ से न खंडे रह आइलर कहली जा। ले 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 ले। नहीं नहीं छोड़ आइलर कहले दोसर के नहीं कहिए। हां यदि पंडित जी के खिया अगर तोरा हम खिया के पूरा गाँव में हल्ला करबो त नीक न ना कहिए। हम क्या हल्ला यदि कोई पंडित जी के भोजन करबै हन त दोसर के कह नहीं कहै छै जब पंडित जी के खियलियै तो कोनो ना अपन माइयो बाप के नहीं खाइए बुझलियै तब सुफल होता न तब। पंडित जी देखियो मुर्दा भात अहाँ ते थपथिए नहीं होय ताहे नहीं थिए नहीं होय लेकिन रोटी रोटी मुर्दा से तो कोनो थियलतै मुर्दा नहीं मुर्गा कर उहे मुर्दा नून तेल थप को तो ठीक थले। नून तेल मन मसाला सीधा पकान भुजान एक नंबर हो एक नंबर खुद थी ना। हां लेकिन अहाँ के घी नहीं निकले। ये ढीर नहीं निकले हम कतबो खा ले छै ना ये ढीर नहीं निकले छै। बस खा लेलियै। हां बस आब जा ला पानी ला पानी दा देखियो बाते बात में हां पानी ला ले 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 आबै छी जल्दी ला पानी। देखो ले रहे के मुर्गा भी जोड़ा बैठे सुन ना। हां आब हम नहीं खाबो अगर गिलास नहीं खाबो तो आब नहीं खाबो ये इतना कुकुर के दऽ दी। गिलास में गिर वाला ताय रखा तू पिया न भाई न न। पंडित जी हमरा आशीर्वाद दिउ ना दाई। हां पंडित जी सुन ना। हां तोर माँ के नेक दिया रे तब न तो हम बना नहीं होते खा। अब हम जा छी भर दिन खेली। हां भर दिन हां भर दिन खेली दाई की। हां जा छी कहलिए की हां डर लगती दक्षिणा त माय होते तब देता। हां कोनो बात नहीं कोनो बात। हमरा के अगर दक्षिणा लेते हो तो मान ले एक पकड़ा ना चुम्मा लो ले। अभी भी तो आपकी हमरा दक्षिणा नहीं देवे खुआ पिया के चुम्मा ले ठीक हम जाइ छी। ठीक ठीक तब हम दीदी बहुत ही मुर्गा रोटी खा लेते बोतल अब हम